कहली भात तैन आबे गेल आरो कुछो बाकी य। कथी तरुआ खायब? तरुआ अबै है। बैठू बैठू यौ समाधि भरुआ तरुआ या, बैठू बैठू यौ समाधि भरुआ तरुआ अबैया, जे है तरुआ लेने ठार यहाँ मौसी के भातार, जे है तरुआ लेने ठार यहाँ मामी के भातार। हे! आय? पहिले सामान मंगाउ न तकर बाद में गारि पढ़ब। एगो तरकारी आ चटनी मंगा देलियै, दालि भात तऽ भऽ गेलै। जम्मे ढौआ तऽ चूसि लेने छियै। अहाँ एगो पत्ता किनऽ के औकात नहि, बेटी वाला कहै तऽ कुत्ता के खाय वाला छिपा नहि देने है, खाउ। रे जल्दी जल्दी, कोनो भूख लागल है, जे मांगे के से मांग ना जल्दी। कोना आयो बाबू? हाँ। कते देर रुसऽ पड़तै? जा जब तक मांग पूरा नहीं कर दे तब तक रुसऽ पड़तौ। आ एकटा बात कहता। हाँ। तोरा साथी के मरबा पर जे रुसल हो तो कते रुपया देने रह? 10 लाख कैश देने छलियै, वो हम अपना आँखि के सामने में देखलियै। हाँ तो ओकरा 10 लाख देने छलै, कम से कम तू तो 5 लाख रुपया तो मांग। जब रुपया देतो तकर बाद में खाना खइहे। तो कह ना, तू ही तो कह तू ना। कहबी कि हम कहबै? तू कही केना ना कहिए? साहब। तू कह ना। तो हम कहिए, हम बियाह कर लायल छियै। तो तुम्हार बाप छौ तो ए समधी। हाँ। कथी के घोल फचक्का है? ये काकी अखन तक नहीं बुझलियै? ना। दुल्हा रूसल है, मरबा पर कुछो चाही। ए कथी लेब? हाथी लेबे, घोड़ा लेबे, लेबे हीरो होंडा, लगेबौ चार डंडा, दहेज होबे ठंडा, बरियतिया साला कुत्ता, दहेज लेबे अंडा। कथी लेबे? कथी लेबे? अंडा की अंडा के कै रेट? लेबै लेबै, 5 लाख रुपया कैश दिए ताहिके बाद खबै। बाप रे बा, बापो का दाम जोड़ देलियै। जब तक 5 लाख नहीं मिलती कैश तब तक नहीं खबै। हाँ। हमरा तो भूख से बुझाई तो तू खा ले, तू खेबी तब ना खबी हम। चुपचाप बैठल रह ना। ई सार के बेकार मरबा पर बैठेली, ऐसे बढ़िया का भगा देते का बाप के बैठा देते का जगह पर। कैला नहीं बैठा लेला? त कैला अगाड़िए लाग हमें लेगा। आ कोना मनाय बना एही नका, कोना मनाय बना, कोना मनाय बना एही नका, कोना मनाय बना, सखी हे रुसलाई भरुआ के बेटा, हिनका कोना मनाय बना, सखी हे रुसलाई भरुआ के बेटा, इनका कोना मनाय बना। घड़ी देलियै, साइकिल देलियै, देलियै मोटरसाइकिल, घड़ी देलियै, साइकिल देलियै, देलियै मोटरसाइकिल, कोना खुआय बना हे उनका, कोना खुआय बना, कोना खियाय बना, सखी हे रुसलाय भरुआ के जनमल, इनका कोना खुआय बना। गाड़ी पड़ी हो। जब तक नहीं देते तब तक नहीं छोड़े के। खा लू ना ये मेहमान, खा लू ना। खा लू ना समधी, कैला छियै एना बैठल? ओते दहेज देलियै, कम देलियै? तो ये आ वो- काकी, हाँ। एकटा बकरी दऽ दियौ, भऽ गेल। अरे तो भैंसी। भैंसी लेब? हाँ। नहीं तो सुगर दऽ दियौ ना। उहे तऽ सुगरे चरबाह जकाँ लगबे करैए। सुनू ना, नहीं जे खायब कि नहीं तऽ अपना दियादनी के हुलका देब, हमर बंठिए पूरे भात होसैत के खा लेब। हम सबसे पहले तो समधिए के थाली में का खइबे। बस। हाँ। जब तक अहाँ 5 लाख रुपया कैश नहीं देबै तब तक नहीं खेबै। बाप रे बा, नहीं देबै तऽ कथी कऽ लेबै? नहीं देबै तऽ कथी करबै? हाँ? बिदागरिये ने कराब अहाँ बेटी के, हम सब चलि जाए, छोड़ि दू, रह दियौ अपना बेटी के तही। ए चल चल उठ। हे बेसी हमरा ओहि बेटा पर ने घमंड, तू कथी के 5 लाख रुपया मंगै छियै? जा रुसल है तही के। रुसल है? हाँ। हमहूँ रुसल छी, लाउ 10 लाख रुपया। बेटी वाली रुस के कथी करता है? जा तऽ बेटा वाला रुस के कथी करता? जा देखू। बेटी वाला के कमजोर बुझै छियै? के कहलै बेटी वाला? अच्छा नहीं देबो तऽ कोनो बात नहीं है। ए उठे उठ, चल चल हम सब जाइ छियै। चला कथै? समझी एक बीता के छीने आ गिरा गिरा में बिख भरल हब। हाँ तऽ अहूँ खिलखिल पातर छी, अहूँ अपन बिख नहीं झाड़ू आ हमरा और के झड़ल तऽ भारी पड़ि जाय। केना करै हे? मेहमान हे, अहीं बुझू न हे, अहाँ तऽ बुझनु छियै। पढ़ल, हाँ, पढ़ल लिखल छी मेहमान, अहाँ नहि करबै, अहाँ मान जाउ बस बाबू बहिन मानि ए कतनो फुसलेबै ने तऽ फुसलाय वाला नहीं है, बुझलियै ने? देखियौ ये। अच्छा ठीक है, लू हम एक भरि सोना देबै सिकरी। सिकरी, हाँ, हाँ, गछ सिकरी ले, भेल। सिकरी गछ। बैठू बैठू खा। नहीं नहीं नहीं, 5 लाख रुपया कैश चाहबे करी। बाप रे बाप, कैला एना धेने छी केना दिमाग में जब 5 लाख रुपया मरबा पर लेबै आँय, केना ई चीज सोचलियै या? हमरा दोस्त के शादी जब भेलै तऽ 10 लाख रुपया कैश गेन के देलकै। हम तऽ अहाँके 5 लाख कहै छी ने, बेसी थोड़ी कहै छी। दोस्त अहाँके कथी करै छलै? डॉक्टर छलै। अहाँ कथी करै छी? मास्टर छी। सुनी कहाँ डॉक्टर आ कहाँ मास्टर, आय मुरी गोतने है आ कांड पर कांड कइने है, लाजो नहीं होई है हमरा मन में साल। ओते मुंह नहीं सुखाओ, जाके खा लून कन भूखले जाय पड़त। हे अहाँ ओते बड़बड़ नहीं बाजू, बुझलियै ने? अहाँ तऽ अगाड़िए बात फेकै छियै, रहू ना तऽ साथ में अहूँ के लऽ कऽ चलि जायब। अहाँ के घर में बेटी है कि नहीं? बेटी है कि नहीं? अहूँ के बेटी के बियाह होत नहीं तऽ 15 लाख रुपया मांगत कैश, नहीं तब पता चलत। आ दऽ देबी तऽ कथी होत? है केना दऽ देबै? अहीं सब सोचियौ तऽ ओकरा डॉक्टर रहै तब 10 लाख देलकै। डॉक्टरी पढ़ाइमे कते खर्चा लगै? तब आँय कथी खर्चा केने छियै? आँय कहू ने, अपना पर गेल नहि बेटा ने तऽ बियाहे नहि होइत, धन के अहाँ बहू पर गेलै समधिनी पता बियाह भेलैया। कथी करबै? बैस के खा लो अथी एक तोला अथी जे गछल ना सोना। अहाँ 5 लाख रुपया कैश चाहबे आ कर। नहीं देते तऽ कथी करबै? नहीं देबै तऽ हम सब जाइ छी, अहाँ अपन बेटी के घर में राखू। घर में कैला एक रखबै? मिनट, कतऽ है बौआ के बजाउ तऽ हम बचाउ। आउ ये अखन तो कहै छी बात बुझू, रिश्तेदारी भऽ गेल है, आब रिश्तेदारी में खोट केला लबै छी? देखियौ ले आ देखियौ तऽ बियाह शादी भऽ कऽ देखियौ तऽ कनिया है अहाँके, आ मुँहो तऽ कनि देखू कते मासूम है, आ एना जे करै छै कोइ माया नहि लगे है। देखू जे विध है से अहूँ सब विध करू ने, कैला तऽ होते? वएह विध तऽ दै है, एक भरि के सोना के सिकरी दै है, ओहिसँ बेसी कथी चाही? आ हम सब कहली 5 लाख रुपया कैश चाही। गै माय गे, यहाँ लड़की सब बियाह करबे ला लिए के पैसा ले ले लिए ये? कहिया बाप जिंदगी में पैसा नहीं हमर समधी देखने है, बेटा के भजा भजा के खाय पर लागल है। काकी सुनू ने, 2 लाख रुपया तक मिला दू। ना अच्छा ठीक है भेल, कनिया कहल के दोसर गोटा के बात बुझ लू, 2 लाख रुपया भेल भऽ गेलै। ये काकी बड़बा के बाप रहती रुसल ओइसे फरक नहीं, पहिने एकरा मनाउ ना। हाँ, ओकरा छोड़ू ना। भेल कम नहीं भेल, जतबे पढ़ने रहब जेहने जॉब रहब तेहने ने लोग ढौआ देत। बैठ खा। ओहो डॉक्टर छलै तऽ तब ने 10 लाख देलकै। हम मास्टर छी तऽ हम 5 लाख मांगै छी ने, कहाँ बेसी मांगै छी? 5 लाख मांगै छी। ये नहीं हवा का। मन में है एक नंबर के मक्खी चूस कंजूस लोभिया। गै जकरा शिक्षे नहि रहतै पढ़ले नहि रहतै सुंदर लऽ कऽ कथी करतै? कहन मास्टर है, हाँ? मास्टर सब तऽ आरो कहे दहेज के विरोधी होय है, ई सब के विरोधी होय है। इएह सिखबै छियै मास्टर भऽ कऽ धिया पुता हाँ, के जे अरे। दहेज लिहे। काकी हमरो ससुर मास्टर है, हाँ कते नीक है बात कर। की देखू ऐसे बेसी आब हम नहि देब, हमरा औकात नहि है, गोर लगै छी। मानि जा, मानि जा, 2 लाख आ 2.5 लाख भेलै ने, 2.5 लाख 5 लाख मानि जाउ ने यौ काका। ना ये कते अगर मन बहुते जिद केने। दूर पैसा के लागे रूसल है कहाँ दुनी मर बाबा। हे 2 लाख रुपया दै छियै रूस के साथी, आ तैयो भऽ गए जे 5 लाख रुपया चाही। कहू 5 लाख चाही? हाँ चाही 5 लाख रुपया। आयो काका ओते सामान सब तऽ देबे कलकै, दहेज सब देबे कलकै, आरो अहाँके 5 लाख एक्स्ट्रा चाही ओहिमे। हे एकरा सबके आप बात नहीं सुनबै। ए चल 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 छोड़। कतऽ चलू? घर जेबै कि कतऽ जेबै? घर जेबै? हाँ। ठीक है जा, ठीक है जा, हमर बेटी यही रहते, बिदारी तिदारी नहीं होती। तऽ हमरो कोनो जरूरी नहीं, हमरो नहीं करबै के बिदागरी। हाँ जाओ जाओ, घरे में रहते, हमार बेटी कोनो फेकल नहीं है। तऽ हमर बेटा कोन फेकल है? आय चाहबै तऽ अपना बेटा के you के you बियाह करा सकै छी, लेकिन अहाँ बेटी के अपना से करा सकै छी बियाह? कैला न करब? नहीं होय वाला यहाँ बेटी के बियाह। कैला? कैला कि अहाँ के बेटी आब दोती भऽ गेल। हाँ। आ दोती के जल्दी कतौ बियाह हेतै ना। अहाँ के बेटी कुमार के कुमार घरे में रहि जायत। हम अपना बेटा के सुंदर लड़की ताकि के बियाह करा देबै, जतऽ दहेज देतै बढ़िया तैयो। हमरा बेटी के कतौ नहीं बियाह होतै। नहीं ठीक है, यहाँ के ओतबे घमंड है तऽ जाओ, कोनो बात नहीं। ए चल ले चल। ओइ के कथी एकर मतलब तू मान गेल? आँय तऽ हम मानने मान छियै। जाओ ना, 2 लाख रुपया है। ओ काकी बियाह नहीं करते से समस्या है ना ई सब। हाँ, कहैया नहीं नहीं। नहीं कोनो बात है एकरा भेज दो, हम बियाह करे ला तैयार छी। हमरा हमरा एको रुपए नहीं चाहिए, ना दहेज चाहिए ना कुछ, हम कह लेबे ला। बस हाँ, बस जाओ, निकलो, जाओ, जाओ, चलो, जाओ, भगो भगो एकरा से, भगो। जाओ निकलो सब दहेज के भूखल सब मात्रे हेतै। निकलो। बड़ा भजन छले बेटा के बियाह करे आब के करत आय कहत जहु गांव में गेल छले बियाह करे लागी त पैसा के लोप कनिया छोड़ के चलि। हाँ जूता मार के भगा देलकैया। बस जा जाओ जाओ आप कहाँ जाओ, खड़ा जाओ, छी? निकलो। चल ना। चल, नहीं, चल चल लड़का भेट गेल चल। कथी करी छा खारबा के यार? अब कथी चाहे भोज खाए, भोज खाए त का के हाँ, भोजो खिया के पटा दे छी। भोज खाए हाँ। या अब ख्याल अन पचा निकाल देब से कहि दै छी, चुपचाप चलि जाओ, राति में बड्ड खेल। ओ मान जाना अखन तो। सुनू ना के कनि पिता गेलियै? नहि, हँसी खेलाइ छै, मजाक करै छियै। जते कहने छलियै अहाँ ने हाँ। ओतने में मानि गेल। नहि ओते ढौआ हमरा लगमे नहि है। आब नहीं नहि आब। भेटत। अभिये कहने छलियै त आब के रखै छी? अभिये त अहाँ कहली ना नहीं करब, हमरा लड़का भेट गेल त हम भेट गेल आ मंगनी के लड़का भेटत त हम 2 लाख रुपया फेक जाओ। जा निकलू निकलू जाओ देखियौ गेला हाथ से वो 2 लाख। बियाह हुआ देख के जाए नहीं तो दुल्हा राजा, दुल्हा राजा, दुल्हा राजा। ए ए जाओ निकलो। जोरी है ये देखी ना। जा समझिनी अहाँ पिता गेलियै, हम तऽ मजाक केने छलियै ओनाहिते। रे पाक केला खोल पाक पे ना जोर जोर खो गना कैला हे एकोटा रुपया नहीं दे। हे नहीं चाहिए, नहीं चाहिए। दुल्हा के मंजूर है? हाँ हाँ अभी अभी तो रुसल छियै? नहीं, नहीं, नहीं। हँसियौ? लियौ नै आब अखन तो। जाओ खाओ जाओ चल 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 खो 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 जा चलू मंगनी काम भ गेल बौआ, बहुते बहुते धन्यवाद। लोग आगे जाइ छी हम। देखलियै केहन लागल आइडिया? बड नीमन बड नीमन। कनि पिता के अबिते 4 ईयर लगा देती। हम कहली बियाह होई त केना मारिए। बौआ बचि गेल, 2 लाख रुपया बचि गेल। बैठू बैठू। लोभी सब एहन के एहने करऽ पड़े नहि बुझलियै? कते बढ़िया 2-2.5 लाख में मान गेल छल, कुत्ता तोरा कटने छल। उहे दुआरे कहै है बेसी लोभ नहीं करे के चाही, मने इहे होई। त केलारी खाइ छले पहिले से त। वाह हम अपना लागि कहने छलियै कि तोरा लागि कहने छलियै?